प्यार करबे करब सजनी सहारा कनी द दिया जीवन जीवे करब सजनी इशारा कनी क दिया प्यार करबे करब सजनी सहारा कनी द दिया जीवन जीवे करब सजनी इशारा कनी क दिया इशारा कनी क दिया ए नाय ला जाइ छी कपड़ा अरे कतऽ छियै ए खाली सुतले रहै छियै आँय हरदम काम धंधा नहि करै छै आ सुतल बैठल रहतै काम धंधा तऽ कोनो छेबे नहि केल छै हे कथी भेलै कथी है तऽ नहि कुछ कला रुसल छियै तऽ कथी लए रुस कदीमा जहाँ फूलल छियै तोरा हम कुछो कहऽ गेलियै तऽ कदीमा जहाँ कला फूलल छै अपन आइ सुतल छी सुतल छियै आ तऽ खाय लए लाउ हमरा नहि छै मतलब जो खाय रे तोरी के नहि छै मतलब तऽ कथी करबै सुतले रहबै सुतले रह रे तोरी के सुतले रहतै ए मर लाउ ने खाय लए नहा के एलियै ना गेली जो ने खाय नहि छै खायल कथी बात अहाँ साड़िए लेबै ने आँय? साड़ी नहि लेबै तऽ कथी लेबै कुछो नहि आनि दै छी हमरा आनि देबै अहाँके सब किछु साड़ी आनि देबै जे जे छै अहाँके सब कीन देबै चलू उठू कुछो नहीं ने ठरंगा छै ने कान महक छै ने नाक महक छै दोसर लेबै तऽ कहिया के तऽ बालिए पिन्हने छी तऽ हेतै भऽ जेतै ने अहाँ एना गाल मुँह फुला लेबै तब हेतै आइ सब कोइ चीज चलू कीन देला तऽ जेबे ने करै छी तऽ नहि रुसि जाउ रुकू गाम घर पर तऽ आबिते रहै छै तऽ कहियो कहलियै हँ आबै छै तऽ साड़ी कीन दिअ ओ तऽ तऽ गाँवे मे बेचै लए आबै जो ने बोला कान है घरे मे तऽ एतै अपने एतै बेर भेलै आइयो देखै कम छियै। देखने छली ओना ओकरा बेचै छलै बेचै छलै तऽ हँ तऽ वएह घुरतै चल उठू बाप रे बाप ना उठू ने ये ये हमर सुरमुखी उठू ने ये बाप रे उठू, बाप जाओ। बा देखियौ मुँह से तऽ हरियरी निकलै छै ये लो ये बाप रे बाप कीन देबै ने कर अरे कीन देबै देखै छियै पर्स भरि के छै चलू ने जे जे लेबै अहाँ से- से कीन देबै कला नहि कीन देबै अहाँके नहि कीन देबै तऽ ककरा कीन देबै दोसर कोइ के चलू उठू ककरो नहि कीन देबै ने हमरे कीन देबै नहि नहि चलू ने ए बाप रे बाप चलू उठू वाह कीन देबै ने नहि जेबै कीन देबै ये कीन देब तो जो बोला कान ओ कदा बेचै छै हँ तऽ जाइ छियै हम चलू लेकिन यौ ने तऽ हम जेबै ने यौ तो चल यौ उठू चलू आबैत हेतै गए चलू अहाँ चलू ने तऽ अहाँ तऽ ठंडामे बैसू बुझलियै हँ आ हम जाइ छियै साड़ी वाला के बोला के लऽ तो जाओ जल्दी नहीं हम बैसी हँ तऽ लिअ हम जाइ छी जल्दी आओ हेतै हम जल्दिए जेबै नहीं तो हम फेर रुस जाब नहि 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 रुसा मुँहे पर देखि हम जेतै यौ कपड़ा लै वाला छै हौ हँ कथी कपड़ा बेचै छै हँ कपड़ा आबे। छै गहना सब छै कान ए। मे झुमका बाली हमर मौगी सब 2 दिन से रुसल छै के नौआ लए कथी लए नौआ कीन दे नौआ कीन दे कहलियै नौए वाला के लऽ कऽ जाइ छियै ए से बात है हँ कोने छै बोलाबू ने तऽ ए ले तऽ आब नहीं नहीं एलियै हँ नहि एलियै केह पड़ै छै ने बात तऽ बैसू ने बैसू तऽ बैसू अहाँके तऽ हमर दोकान देखल छल ने हँ तऽ कहै छै आब एतै आयल छै गाम पर आयल छै बेचै लए ला ने देखै छी हम हैया लत्ता कपड़ा सब छै एकदम छनगर छनगर साड़ी लिअ छै जे सब जे लेबै चीज से छै। से लिअ पहिने ओ के छोड़ि साड़ी दिअ ने छै? पहिने नौआ कहली तऽ नौए लिअ ने पहिने ना हम ई सफे लेब हमरा सफे पसंद अरे बाबे से अलग करे ला लेबै सफे पर दामो छाप लगबै तब ने कोन पैसा देते नहीं एकर पढ़ै जमा जमी 7 से पढ़ै छै ई बहुते नीक है ई हम लऽ लै छी हँ लऽ गो वापस पैसा हम देखै छी कनि लगा जे कहै छै से सब लऽ लेबै आ पैसा तऽ कमे नीक लगे है आ, बड़ी छनगर छै की बाप रे बा लगै छै जमा हीराक चीज तऽ नहि जमा हेमा मालिन अरे बाप रे हाँ तऽ आओर किछु लेबा एकर एकर पर है दूटा के मिला कऽ 500 पड़तै दुनू मिला के? हाँ भए जेतै 500 मिला कऽ। मिला कऽ दए- इहो लऽ लै छी हम लऽ लू मिला कऽ दऽ जे देब जे ने मन होइ छै से से लै छी ई चूड़ी के पैसा पुगतै ई कि नहि चूड़ी के हमरा नाम है तऽ लाल टेंशन चूड़ी नहि। हँ एकर 20 रुपया गोटा पड़े है हँ, भऽ जेतै, भऽ जेतै, 20 रुपैआमे लऽ लेबै भऽ जेतै। 20 रुपए गोटा पर चारिटा है चारिटा छै हँ तऽ कते भेलै एह 80 रुपए हाँ राखू घर हाँ और ई लेबै के झुमका छै? हाँ ई वाला झुमका ई झुमका अये सुनू सुनू भाई साहब सुनू ई हुंडी हुंडी कहू कतेक में देबै जमा कतेक में देबै ई सब हाँ इहो नहीं एकरा पहिले कहू ना तऽ हिसाब कर हम तऽ ने हाँ ई झुमका के झुमका छै बुझिया ई टहरी के छै ई आ ई मंगेने छै से बनारस से जे मिला जुला कहाँ भए गेल लगभग 1300 टका भए गेल ई सब के नहीं हाँ 1300 सस्ते पड़लै ल लिअ ल लिअ हाँ तऽ लेबै हाँ लेबै दिअ जमा रह दिअ ए, साड़ी देखाओ साड़ी देखाइयो कते साड़ी है जे याद छै याद छै अहाँके देखू ई सूती साड़ी छियै हाँ एकर पैसा 950 अलग से एकर एकर मटेरियल एगो के? हाँ ई रुकू रह दियौ पहिले एकरा पसंद कर लियै देखू हाँ नीके है ई हाँ। सब पे देखो तू ना हम सब हैया पे देखू ने हैया हैया देखू हाँ नीके है ई अहाँके बड़ ज्यादा ई हाँ बाप रे बाप सच्चे हाँ तो लाओ तो हम ला लै छियै जे कहै छै से सब लऽ आ ई ई तो सबसे नीक है रुपैयो फूक दै छी ने गो बाबू देखै छियै ने ओने हिसाब दस कर हजार। ये बताइ, तू कहना कर कते है हाँ अब कर लिअ दियौ ने जे जे दै से लिअ दियौ ए, देबो हाँ पैसा छै भरल छै देखै छियै ने हाँ हाँ भरल एकर जमा जमी 9 18 18 3600 भए गेल एकर 36 है 36 3 6 36 बुझलिए हम लऽ लेबै आ ई नहि रहल। नहि लेबै ई कथी ई छी छै कोन चक्कर में आ पड़ि शर्ट गेलियै? पैंट के कपड़ा छियै सब पर्स ला खाली हम अपन करि भाई लए लऽ लै छी एकर कते है शर्ट पैंट के कपड़ा है ई हाँ तऽ हमर हाँ, भाई दियौ, आबै दियौ। है तऽ कते देबै एकर शर्ट पैंट के कपड़ा है जमा जमी 4000 पड़ि जायत ई जमे साड़ी के कते पड़तै नाचक 36 आ 4 यहाँके भेल कतेक भेलै आ 4 3 7 चलि गेलै थान 7 6 76 हाँ ओना भेलै 7600 7600 हाँ ले ठीक है हम जमे लऽ लै छी हेतै दऽ दियौ जमा दऽ दियौ तऽ पैसा दियौ ने जमे के जरूरत कते पैसा भेल ए 7600 आ ओने झुमका मिला के भेल रहै गहना सोना मिला के नक्शा सच्चा मिला के आ लगभग भेल रहै 1300 1300 भऽ गेलै हाँ तऽ यहाँके 9000 भए गेल लाबू हिसाब करू 9000 में एक टका कम हेतै ने आ 1000 बेसी दए दियौ है 8000 रुपैआ छै कम कर आ कतौ से दे मिला के देबै ने है केना देबै मिला के हम यहाँ कहबै चलू मिला के दाम कहलियै ने यहाँ से डिस्काउंट कर दू कनी मनी हाँ कनी मनी डिस्काउंट कर दू ने डिस्काउंट कम कर दियौ कनी मनी कम? हाँ अरे डिस्काउंट ककरा कहै छै कनी मनी कम कर ए हम कहलियै डिस्काउंट डिस्काउंट कर देब आगे जान भए गेल रहै। नहि कहै हमरा के तेन आदमी नहि छियै अच्छा ठीक छै तऽ की कहै छै हम विचार करै छियै भए जेतै हम तऽ दए दियौ करै के संगमे 6000 छै 8000 भए जेतै लाउ भऽ जेतै ने हाँ पर्स से दऽ दियौ कथी करबै लऽ जाउ पर्स केना लेबै हम वही में पैसा जते गनि लाउ 8000 रुपया है जान लऽ जाउ नहि होइ छै से केना गनि के लेबै तब ने तो गनि लू एकटा दुईटा 3 4 5 6 7 8 हाँ होइ छै छै हाँ पर्स लऽ जाउ पर्स तोरा नफा सुनू ने आ जखन अहाँके परिवार रुसत तऽ हमरा चट फोन कर देब नंबर नहि छै हेतै आउ लेने अहाँ नंबर लए लियौ ओकर कोनो वर्ष नंबर लए लियौ ने हमर तो लाउ ना नंबर मोबाइल निकालू नंबर दियौ ए, नंबर लिख ना ले नंबर कहीं लिख 98 98 0 0 उठ कऽ 0 0 उठि के कोन नंबर दै छै ई? हाँ उठ के ककरा कहै छै 97 0 97 0 97 0 सुति कऽ सीत कऽ 98 0 98 0 उठि कऽ ऐ उठि के आ बैठ के सीत के कहतै ई नीक से कहियौ ना ई अहाँके मोबाइल नंबर भेल फोन नंबर लए लियौ हाँ दियौ 98 0 6 98 0 6 98 0 6 ना 98 0 6 हाँ ई मोबाइल ई फोन नंबर भेल मोबाइल नंबर भेल हेतै हेतै लिअ लिख लिए ने लिख लो। ले जा है ना? अच्छा सेव भऽ गेलै सेव करि। जा ले जाइ छी तब हेतै ले जाउ जा जा फेर एक ठाम नीक नीक अहाँ सामान तो प्राणी छियै हाँ। साहेब ए साहेब हो छियै हाँ हाँ ए ले ठीक है तऽ तऽ चलै छी तऽ हम जाउ पर्स है पर्स लए लियौ पैसा कहै छी पैसा पत्र लेबै नहि जाउ लऽ जाउ लिअ तऽ हम जाइ छी। कहियो तऽ देखने नहि छी नहि देखने छियै हम बिलटा तऽ गेल देलही के हाँ ए ले जाइ छी लिअ। एने भैया हमर मौगी आ तेने परसो लऽ कऽ चलि गेल हम कथी करबै हे ये सुन ना हम लऽ जाइ छी घर हाँ जाउ जाउ ए, चलू भात खाइ लए चलू हाँ जाउ भात हम की खायब अहाँके कपार आँय गौ बाबू से बिलटा देलकै ई लाब ऊ लाब फल्लाँ लाब चिल्लाँ लाब 8000 रुपैआ छलै गे सब लऽ कऽ चलि गेलै आ परसो कहै छै लऽ कऽ चलि जो कह ने ई मौगी जे छै गौ बा बिलटा देतै गौ बाबू बिलटा देलकै गौ गौ बिलटा देलकै एहन फैशन वाली मौगी नहि करै आ कोइ गौ गौ नहि रहऽ देतौ लव करिके बियाह केलियै कहलियै ठीक रहत आब जे देखै छै से कहै छै हम लेबै आ कहत आब एको रुपैआ किछो खाइयो पियैयो लए नहि चाहो पियैयो लए नहि रहलै गऽ आब की करबै ओ भाइ साहब तोरा आरके नहि करियह जे हेतौ से बाजारेमे कीन के आनि दिअ मौगीके बैठा कऽ नहि किनियह नहि तऽ बिलटा देतऽ हमरा देखै छै बिलटा देलकै भूख लगल चल भूखो प्यास सब मिट गेलै आब भूखो नहि लगै छै पैसा चलतै 8000 रुपैआ कनिके भेलै ओहि रौदमे भरि दिना टेबुल लगेने रहै छलियै लहानमे आ से देखियौ सब लऽ कऽ चलि गेलै की करबै अये हम जाइ छी नहाय लए।